जल्दी जल्दी पार करू ना। चलू चलू जल्दी। नहीं तो एकर नशा टूट जाते या गाँव वाला के पतो चल जाते। हाँ सही बात। चलो सब जल्दी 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 जल्दी। चलू चल चल चल, कोई नहीं आखे। चलो। आप ककरो नहीं देखै छी, भागू जंगल में लके। चलो। इतना दूर तो चलि एलियै, लेकिन अखन तक ले हमर सबके जतरा कहाँ बनलै? आइ जतरे नहीं बनले हन। आइ केकर मुंह देख के उठलियै जे ककरो देखबो न। सोचलियै कि दुनू कोई साथे निकलियै या तऽ रस्ते पैरे जतरा बनि जाए। हँ? कहीं देखते नहीं छियै, बाधो बोलने दै छै ककरो, घासो भूसा कर देने। ए बोन बाद में जे भेटतै तब झट से निकालबै, फट से सुंघाबै या काम तमाम भऽ जाए। काम ना दुनू गोरा लके वएह ने। चंपत भऽ जेबै। हमरा होइ छै हाँ। कि आब हमरा दुनू के दिशा चेंज करऽ पड़तै। तऽ प्लान सेट करू। से केना पूछू? केना? जतरा नहि बनै छै। हाँ, अब एकटा दिमाग लगेलियै। की लगेली से कहू। एहन करो उस्ताद। हाँ। तू ओहि गाँव में निकलि जो। अच्छा, पुरबरिया पछबरिया गाँव। चौरे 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 चलि जो। हाँ, ठीक छौ? ठीक। आ हम एहिमे निकलै छियै। ठीक। यदि तोहर काम बनि जतौ तऽ तू हमरा फोन कऽ दी। फोन कऽ देबै? हाँ। आ तोरा आ नहि अहाँके काम बनि गेलै तऽ हम फोन कऽ अहाँ देब। फोन कऽ देब। ठीक छै? हाँ, अहिना होतौ न तऽ संगे संगे बौएला से न तोरा से किछु भऽ रहल छौ न हमरा से अरुआ उखड़ि रहल छी। ठीक छै, अहाँ जाउ पूरब। हाँ। हम चलली पश्चिम। ले। ठीक है, आ दुनू गोटा के फोन से हाँ। बात होइत रहतै। ठीक। ठीक। ठीक छै, जो। हमरो के बलनुआ, हमरो के धराई द पटना से कोनो गाड़ी बलनुआ हमरो। बाप रे, अभी जे प्यार उमरै है। कनि आबै छी हम, बुझलियै? कतऽ जाइ छी? हर बात में एकरा कहि दियै कतऽ जाइ छी। ये कनि चौक चौरा गाँव में हरदम घर में रहै से नीक रहतै, कनि घुमि फिर लै छियै। सुनू ने, अरे गाँव में तऽ अहाँ घुमबे फिरबे करब। कहली कि जे हमरा कनि गाँव जेबाके छलै, कनि गाड़ी धरा देब ने एक बेर? वएह लए गाना गाबै छलियै आँय? हाँ। ए, गाँव कथी लए जेबै, की काम है आँय? अहाँ तऽ एना बजै छी कि जेना कि हमर माय बाप हमेशा के लेल अहाँ बेच देलकै हन, है ने? की बेचे करे वाला लैहर बात कथी ले जाइ छै लोक? पता है अहाँके 6 महीना हमरा भऽ गेलै हन एहिठाम नहि एला। हमरा मोन होइए अपना माय से मिलैके, बहिन से मिलैके, हाँ, तऽ भौजाइ कोनो से पबनी मिलैके। तिहार होतै, ककरो शादी बियाह, जेना अहाँके छोटका भाय है, ओकरा बियाह होतै, ओहिमे चलब, हमहूँ चलब, अहूँ चलब। लेकिन अखन कोइ तुक बने है आ हियाँ जे हम रहबै, हमरा बना के के देतै खाय लए, से बताउ तऽ कनि। अहाँके अपने लुरि यऽ है ने? बाहर बम्बई जे जाइ छियै, दिल्ली जाइ छियै बाप रे। कमाइ लए, तऽ केना बना के खाइ छियै? अहाँ 2 दिन 4 दिन बना के नहि खा सकै नचै छियै? छी, हँ? आ नचै ये कथी तऽ छै? बाहर बंगाल में सब मर्द अपन अपन बना के खाए, तऽ की हम घरो में बना के खाइए आँय? एगो काम करू, दुनू प्राणी चलू, बेसी नहि, एक राति रहबै, एक दिन रहबै, सबसे भेंट घाट कऽ लेबै आ चलि एबै। हाँ, हमर आरो अहाँ बाप छी मरल हवा, जे जे कहबै से से हम करबै। नहि एक बात सुनि लिअ कान खोलि कऽ, अहाँके हम घर वाली छी, अहाँ हमर पति देवता छियै ने। हाँ। तऽ अहाँ जे जे कहै छियै से से हम जब सुनै छी तऽ हाँ। हमहूँ जे जे कहब से से अहाँके सुनऽ पड़त। हाँ, तऽ है ने? जहिया कहब ने तऽ तहिया जायब। तऽ अहाँ नहि हमरा लैहर जाय देबै? नहि जाय देब। तऽ अहूँ कान खोलि कऽ सुनि लिअ, है ना? आइ के बाद हमरो तांडव चालुए रहत। हाँ, हाँ। चालुए रहत। अहाँके तऽ लगैया कि जे हम छोड़ि देबै ना, से हमहूँ नहि अहाँ छोड़ब। से सोची केन तो ड्रामा करबै तऽ ई कहीं सुधरि जाय, कहते चलि जाओ। ए। से में से हम मर्दाबा नहि छियै, बुझलियै कि तऽ नहि? हमहूँ ओहिमे से मौगी नहि छियै जहाँ ला हम बैठल रहब। हमर भाई जिंदाबाद, एक कॉल करबै तुरंत गाड़ी लऽ कऽ चढ़ि लेबै, चलि जेबै। ओहो सार के सीधे पठा देबै, बुझलियै कि नहि? कतऽ पठा देबै? कतऽ पठा देबै? सीधे आँय? जब मन होत हम तब जे चलि चाहबै से हेतै। जब मर्दावा के हाथ में पावर छै तऽ मौगियो के ये हाथ में कोनो पावर तुक छै। होइए, लोके जे पूछते कहाँ गेल हन कनिया, तऽ की कहबै? ओनाहिते गेलै हन। आँय, की कहतै तऽ दोस्त? ताहि दुआरे ने अहाँके कहली प्रेमसँ जे अहाँ प्रेमसँ इज्जत प्रतिष्ठाके साथ, अगर अहाँके नहि नीक लगैया हमरा बिना, पेटमे खायके दिक्कत होइया, तऽ हमरा संगे चलू। हमरा आँय? रामायण दुनू पोथी नहि प्राणी दू सुनाउ। दिन रहब आ घुमि फिर कऽ चलि आयब। हाँ, जे जे कहबै से से करबै, एकदम चलि जेबै साथे आ साथे एबै। नहि नहि, तऽ अहाँ जे जे कहबै से से करब। माय बाप नहि है तऽ की अहाँ हमरा जे मतलब जे कहबै बेकहल से से जकाँ करब। रहबै? सएह तऽ कहै छी। नहि जे कहता से नैहर से गेलियै करबै। तऽ बेकहल भऽ गेल। मौगी के काम है कि मर्द जे कहलक से करे, तऽ बुझलियै कि नहि? मर्दबो के काम छै जे मौगी जे जे कहतै से से सुनो। जबान के एकतरफा लए रिश्ता नहि देखो चलै मुंह कान छै। भसका, बुझलियै कि नहि? कान भसका के देखियौ, कान भसका के देखियौ ने। बताओ बताओ, मूड खराब कऽ देलक। मूड खराब, बेसी मूड खराब होइ छै, बेसी मूड खराब होइ छै तोरा। आ जबान नहि चलाओ, जे काम काज है से करू आ जहिया हमरा हो नहीं करबा काम काज, अखन के बाद हम घर में झाड़ू तक नहीं छुइब। देखिए- काज काम नहीं करबा त देखिए- नहीं करू। तो तू देख लो, तू देख लो जे घर में तोहर करब बात चलै छै ड्रामा, कि हमर करब बात। ड्रामा। हां आँय? करबै, हां करबै, किया नहीं करबै हम? किया नहीं करबै ड्रामा? ओनाहितो गांव समाज में कहै छी मौगी चन चन तोहर करते रहे, आई चन चन ने छ। चंचल नहीं तै ने हमरा चुपचाप कहै छै, अगर इज्जत प्रतिष्ठा के साथ अगर हमरा नैहर अरे, भेजा कोई देली एबो तऽ करते या ठीक यऽ। कहते कि कथी ला डरामा हो या कभी हो नहिरा जाए ला करे तो हाँ, दूसत तऽ नहीं तो कथी कथी दुष्कर बर कोई की कर, कोई की कर, हम हाँ, दुनिया तो के ककरो तो बात पर अहाँके चली, शरम के बाते नहीं है। दुनिया के बात पर चली, दुनिया लोग के हम जे काज कहै छियै नहि करले से कहाँ छोड़ि दै छी? जा कहाँ जा के छोड़ि है जा। ना, हाँ, हमरा भेज। टॉप अप नहीं यहाँ, बुझल कि नहीं? ए, टॉप नहीं अहाँ सकै कहने छी। नहि टपब, अहाँ कहने नहि टपब, केना नहि टपब? हम जखन मोन हेतै बाहर तखन चली जेबै, चिंता जखन बाहर हम जहाँ जाइ छी जा दियौ। नौकर बुझल कि नहीं? नौकर तोरा घर में आयल छै, नौकर आयल छियै बगैर नौकर दरमाहा छेबे के। ये नहि। बियाह कऽ के लिए तऽ हाँ। नौकरे छियै, बुझलियै? इहे जे जे कहब। इहे भूल भऽ जाइ छै मर्दवा के, इहे जे बहू भूल- के ना हाँ, नौकर हाँ। नहीं समझ के जे घर में रखै छै ने, तेहने ने मर्दवा के जिंदगी बड तबाह होइ बजला छै। मोगिया, काम बड कर, कर, काम बड कर, बजली। बुझलियै कि नहि? हमरा काम कर, कऽ देलियै, कऽ देलियै, करा लिअ से तोहरा। देखिए लिअ, तोहर देखिए देख लिअ। तोहर देख जे लिअ। ठानने जे छै नहिरा नहिरा हाँ। नहिरा नहिरे रहि जेतै। जाइबै तऽ बुझलियै कि जेबै, नहि? एक दू तीन कऽ जइबै। आ हमहूँ कान एक पर दू कऽ तीन के कहै छियौ, नहि जाय देबो तऽ नहि जाय देबो। देख ले। देख। तोरा में पावर छौ तऽ तू नहि जा दियौ, हमरा में पावर छौ तऽ हम जा कऽ देख। कऽ ले, देख। कऽ ले डरामा। कतऽ गेलै से अखन तक एकरा देखै नहि छियै अङ्गनामे, हमरा तऽ काकी किछु ये। नहि फुराइए। देखियौ जो जाइ छियै बौआके खोजै लए, हरदम अहाँ टपकि जाइ छियै, बुझलियै? यानी कखनी हम टोकै छी हैं? अहाँके? अभी अहाँ चोरा के जा रहल छी, पैसा दियौ हमरा, कखनी देब पैसा? एगो चीज कहू, रोड पर हम पैसा लऽ कऽ चलै छियै, एटीएम रखने छियै? आय ओहिमे से तऽ निकालि कऽ अगलो बेर अहाँके दऽ कहलियै, दिअ? अहाँ टाइम देलियै, टाइम दे के हैं? अहाँ गायब हो जाइ छियै, नैहरा चलि गेल छलियै, कहाँ से हम पैसा लेब? हैं? एगो चीज कहू, नैहरा लोक जेतै ने, अहाँके पाइ लेने छी, अहाँके अहाँ कहलहुँ जब जे हमरा टाइम- हैत तऽ अहाँके हम अपने दऽ देब, तऽ अहाँ एना किएक हरदम टोकैत रहै छियै हमरा? अहाँ जब टाइम देलियै तऽ नैहरा किया गेलियै? हैं? आ हमरा जरूरी काम छल, आब हमरा पैसा दियौ, जहाँ से होय तहाँ से पैसा दियौ। यौ तऽ टाइम पर लोकके हेबे करै छै, अहाँ एना बजै छियै, हम गाम छोड़ि कऽ भागि गेलियै, अहाँके बुढ़ा पचा लेलहुँ की? खा आँय, तऽ हमरा लेलहुँ? अभी पैसा के काम है तऽ पैसा कहिया देबै? आँय? देखियौ आब फेर कहै छै पैसा के काम छै, हमरा होइ छै हम अहाँके 2 महीना में 6 महीना में साल भर में जेना हैत तेना अहाँके पैसा लऽ कऽ दऽ देब। हम देखो, बेईमान अगर आदमी नहि छी, अगर पैसा बुझलियै? नहि देबै ने 4-5 दिन में तऽ हम चक्रवृद्धि ब्याज हम लगा देब हम। जा, ई पहिले कोन कहि भेल? दै छी। अहाँके नेने छी चक्रवृद्धि ब्याज कहि कऽ? तऽ पैसा नहि आँय? देबै तऽ हम कथी दुगुना ब्याज लेब हम? से पहिले आँय? कहू ने, अहाँके ई नहि ने कहने रहै जे हम अहाँके ब्याज देब? हाँ तऽ बिजनेस करै छियै पैसा लगबे के, ऐसा नहि कि हमर पैसा अहाँ बचा लेबै। तऽ बिजनेस करै छियै तऽ अहीं करै छियै बिजनेस की आओर कोइ दुनियामे बिजनेस करै छै? से पहिले हाँ, कहू। तऽ हमरा अहाँ दोसरा- हमरा तऽ हमरा जखन दोसरा जाइ से छी, मतलब सुनू नहि। पहिले, जखन जाइ छी ततऽ ततऽ काली बिल्ली जकाँ हमरा रास्ता कटैत रहै छी। हाँ, एना नहि कयल करू, बुझलियै? तऽ पाइ टोकब लेने ने। छियै, एकर तऽ अहाँ से मतलब की? कर्जा लै छी, हाँ? कर्जा कर्जा लै छी। लेने छी। हाँ? पैसा दियौ चुपचाप, नहि तऽ कर्जा जकाँ अहाँ बाजि रहल छी, एना तऽ लोक हाँ, तऽ बजै 10 छै, गो लोग के बुझलियै ने? 10 गो लोग के बैठायब ने तब पता चलत। ए, एते के लेलियै से देबे नहि केलियै, हिनकर नमरी निकालि कऽ दऽ देबनि। हाँ, तऽ एहि लेल तहन हमरो किएक पैसा तऽ? बचाबै लेल चाहै छियै। अच्छा, हमरो पैसा बचाबै लेल देखो, चाहै सूद मान से हमर पैसा दे दियौ, नहि तऽ हम फेर 10 गो लोग के कहब आ पंचायत बैठायब हम। सुनू ने, जो हो पंचायत ना, अहू पंच के जुबान खींच के सबके विदा कऽ देबै, मोछ मोड़ारि लेबै, बुझलियै हाँ, से ना? अहे खातिर अहाँके तहन पैसा कोई नहि किएक? दै है, हमरा ना। पता नहि छल, एहि लेल दे दियौ। के नहि देत यौ? हमरा कोई सब नहि देत, देत, पूरा अहाँके गाँव में कियो देखियौ। नहि देत, बुझलियै? हम तऽ पैसा लगेबे करब, हमरा के नहि देतै? एक बेर कहबै, एक बेर फोन करबै तऽ देतै पैसा। बाप रे बाप, रावण के घमंड टूटि गेलै, अहाँके घमंड कोन अछि? हम पैसा लगबै छी, पैसा लगबै छी। तऽ बाप रे जाके बाप। देखियौ पूरा गाँव कोई नहि तो देत। नहि देखियौ, किया एक बेर फोन करबै नहि देत कोई। अच्छा, पैसा चुपचाप हमरा दे दियौ, जब सूद मान से घर के हम पैसा दऽ देतै, बेड पर के पैसा सुतले रहबै तखन दऽ देतै। एहन व्यवहार बनेने छियै, तऽ कैला बुझलियै? तऽ कैला नहि हमर पैसा दै छियै? कैला ने हमर पैसा दै छी? हमर पैसा अहाँके चाले है ओहने, बुझलियै नहि ना? हमर चाल है, ओ तऽ हाँ। बुझियौ कि हमर मम्मी दे देलक, अगर हमरा मालूम रहतै तऽ हम देलक। पैसा नहि देतियै। जखन अहाँ लोक के देखै छियै जे कतौ जा रहल छै कोनो काम से, अखन हमर बेटा कतऽ गेल नहि गेल, स्कूल नहि आइ गेल, तऽ हम ओकरा कखनी खोजै लए अहाँके निकललहुँ कखनी टोकब? नहि? आँय, घर जाइ छी तऽ कखनी घर नहि रहै टोकब छियै, कहै तऽ छियै। रास्तामे मिलियै तऽ टोकलू हँ। घर तऽ अपन लोक काम काज नहि करतै, घरे मे हरदम बैसल रहतै, हैं? बाद मे लोक नहि जेतै देखै लए कतऽ देखो, हम की हल्ला भेलै नहि करब, से। हमर पैसा जेना जेनते लेलियै 10,000, हमरा सूद ब्याज जोड़ के दे दियौ, हम हल्ला नहि एकोटा करब। सूद नहि देब, झगड़ा करब तऽ एकोटा सूद नहि देब, बुझलियै? से सोच लिअ पहिले। कथी नहि, माने झगड़ा नहि करब, पैसा नहि देब तऽ कथी करब? तऽ अहाँ इंसान जकाँ बजबै कि नहि? हेमान जकाँ किया बजै छियै से हाँ, तऽ कहू ने ज्यादा पहिले। दिन भऽ गेल ना। ज्यादा दिन भऽ गेल, ताली नहि पीटल करू, हाँ। से कह जाइ छी जे ताली हाँ, पीटै तऽ छी हमर बैस कऽ। हाँ, पैसा दे दियौ, नहि तऽ हम फेर पंचायत हम बैठाबब। पहिले कहि दै पंचायत छी। बैसा, पंचायत बैसा तऽ लौ ने कोन पंच अबैया अहाँ हाँ, लग तऽ से। देखियौ, अभी जाइ छी, हम फेर आबै छी। हाँ, हम कोनो पैसा लऽ पंच कऽ। नहि आयत, एते के लेले से। आदमी नजर नहि आबै, बाधो बनमे एकटा आदमी नहि आबै नजर। ओ सुनू सुनू सुनू, अगला कोन गाँव है? आँय? अगला कोन गाँव है? अगला कोन गाँव है? कहाँ जाके है? अरे अगला बोला ना कोन गाँव है, आप कहाँ जाके थे, कोन बोले अगला कोन गाँव है? हो तऽ अगला गाँव मुसरा है। मुसरा है? हाँ। कितने दूर पड़ते? 1 किलोमीटर है। 1 किलोमीटर है? हाँ। हाँ? लेकिन कथी ला पूछे छक? अरे एते दूर में कहीं हमरा गाँव में नजर नहीं आयल, दूर से आबै छियै। हो तऽ किया मतलब एहि दुआरे कहै छह, गाँव के कुटुम उटुम छह कि ककरो से मिलबाक ह कि कोनो काम ह, से कहबह ना? ए, तोरा आँखि ह कि बटम ह? देखने छह हमरा कथी है? तो वएह तऽ मांगै छियै हम। मांग चांग करै मांग हँ? चांग करै छियै हम। तऽ मांग चांग वाला तऽ आइ तक नहि पूछ के कि ओहि गाँव कोन है, ओ गाँव कोन है, गाँव के एते तऽ दूर नाम में नहि गाँव नजर नहि एलै तऽ नहि पूछिए जे कते दूर है गाँव। कथी मांगे छ? कथी मांगे लो? खाय लए मांगे छै। ओ कोई जेना चाउरे दऽ दे है, कोई सीधे दऽ दे है। तऽ हमरा अच्छा। सबके ओ धंधे वएह है। ओ, तैं अरे दुआरे। देखै नहि छ भेष बखोबा छियै। हँ हँ, देखै छियै तऽ बखोबा छै तऽ डेरा डंटा तऽ कतौ होता। डेरा डंडा गाछी में रखने छियै। कोन गाछी में? अब गाछी के नाम हम लिखने छियै। आधार कार्ड देखिए। भेषोभूषा में एहिमे आधार कार्ड लग चलियै हैं? हो तऽ अपन लोग एड्रेस वगैरह लऽ के चले है ना। एना बहुते कोई सुनै छियै कि चोर बनोर होइ है, कते आदमी कुछ चोराइए लेलक। है, मुसलमान के बाद हम चोर बनोर लगे छै तहन की? देखे से तऽ वेशभूषा से तऽ सएह लगै छै। चोर बनोर के नाम नहि बुझै चोर बनोर के। चोर अरे गाछी में डेरा ले लेने जाय के है ना। आ गाँवे गाँव में घूमे छियै भाई, कोई चावल दऽ दे, कोई गहूमो दऽ दे, हाँ। खुशी ऊपर है तो कोई पाइयो दऽ दे है 10 टका। ओ ठीक ले आओ है बुढ़वा तऽ दा। मांगे चाहे ककरो टोकि के जे पूछे छ कि ओहि गाँव जायके है, जेना बुझाय कि ककरो से मांगे चांगे नहि जाइ छ, ककरो तऽ जाइ छ तेना पूछि रहल छ। दूर भऽ गेलै अभी तऽ गाँव नजर नहि तऽ पुछिए नहि, कोई मिल गेल तू तऽ नहि पुछिए। तऽ ओहि गाँव नहि जा, बुझल? हाँ। हम वएह गाँव के छी, ओहि गाँव में कोई देबो नहि करता। किया? इधरे चल जाए। 1 किलो 2 किलोमीटर दूर से एलियै, फेर उम्हरे चलि जेतै, उम्हर कोन गाँव मिलतै? तऽ जनी से तनी चल जा। सही बोला ना तऽ की झूठो के जे वक्त जा जा। जा जा। जा जा जा, मिल जेता बट। कहाँ कोनो लगै छै गे घर भैया छै गे, निकाल निकाल। के छ? हम छी। है, की छै? दे ना किछो सुखल रुखल खाय ला। ए, एकरे ला कमा खटा के माने हम धैने छी कि जे ताकि क धऽ के धरबै तऽ अइथिन लक्ष्मी यहाँ तऽ परसि कऽ देबनि। है, एने जोड़ा। है, से कहाँ कहै छियौ, केना करै छै? चढ़ै साड़ी में नीचा आदमी से ते एलर्जी होइ छौ गे। आदमी से नहीं एलर्जी होइ छै, आदमी के व्यवहार से एलर्जी होइ छै, है ना? जा। आब पहिले वाला समय नहीं रहि गेलै जे गरीब आदमी अबै छलै मांगे ला चांगे ला आ भीख दुख मांगि कऽ दिवस कटै छलै। आब तऽ भीख मंगनियो सब अबै छै ने तऽ कोनो ने कोनो सोचे के अबै छै, है ना? है तऽ कथी सोच के लियौ? तोरा कहै छी कोठी में से धान ढार के ले जेबौ कि किछो मांगै छियै सुखल रुखल खाय ला, खाय ला हो तऽ दे दे। आइ कहलियै तोरा घर में कोनो नजर नहीं अबै छौ ना। बड़ थुथर छ तू, बड़ थुथर छ तू। असगर रहै छही? देखी, हम एकरा अंगना से भगबै छी, ई हमरा से हाल चाल पूछे छै। असगर नहि रहबै तऽ बड़ आदमी रहबै? आँ, हमर सिया भाई में असगरे छै तऽ हम असगरे न रहबै कि धोछी? आँ, हमर सिया परदेश के नहीं देखलियो, ताहि दुआरे पुछलियो। हमहूँ लोगे छी, एना कैला बजै छै तू? ना कले बजै छै। तऽ एगो हम रहै छै, एगो हमर सिया रहै छै घरमे, है ना? बुझि गेलही? आब आब तू चलि जो एतऽसँ। ये ठीके छै। ठीके छै। बुझा छी आदमी से झरकबाइ लगै छै तेना बजै छै। हाय, झरक नहि लगतै तऽ कथी तोरा घरमे घुसा दियौ? ले घरमे जो घुसा ना दियौ? बौ तऽ नहि। बेटी सबके नीक नहि होते, हमर पूरा शहर सोच चढ़ि गेल। जा, की भेलै मालूम बौआ? भैया हो, की कहियो, देखा सब पूरा बकरी वाली सब चरा देलक हमर शहर सब पूरा। ओ, ओहिसे तऽ तंग हमहूँ आयल छी, हमरो देखा खेत में कते कते मेहनत लगे है आँय? जे करे है ना बौआ, ओकरे पता चले कि कते मेहनत लगे है। लेकिन गाली ताली नहीं दी, अगर होतो तो पकड़ के बांध हाँ, के गाली नहीं दंड दिए, जुर्माना हाँ। ले। एक दिन के बात है, सब दिन ऐसा ही चढ़ा दे है तो गाली नहीं देबै? ई गलत बात है। तो ककर है? ककरो बकरी पता चल कि ककर है? बकरी पता केना चलता है? बकरी के हेर में हम केना चिन्हबै केकर बकरी है? तो छोड़ा। एगो बात हमरा कहे के छल कनी, ओ मधुबनी वाली काकी नहीं है? हाँ। तोरा तऽ मालूम है कि हम पैसा लगबै छियै आँय, तऽ ओकरा 10,000 रुपया देने छियै आ एक साल से हमरा टहला रहल है। ओ तो मतलब तहू देने छह ओकरा? हो, ओकरा कोई पैसा तैसा दै है? ओ तऽ हमरा काज सुनै हमरा छियै। मालूम नहि छलै, ओ मम्मी से जाके छोड़ अथी मांगि लेलकै, हम नहि छलियै। आब एक साल से हमरा टहला रहल है। अब काल्हिो हम टोकलियै, अभियो टोकलियै, कहै कि हम नहि देबै। की करब? तऽ हम पंचायत नहीं बैठेबै। ओनाहिते कहे नहीं देबै, लेकिन देते, लेकिन बहुते कोई से कर्जा लेने फ्री में आबे, फ्री में आबे पैसा आँय? फ्री में तो नहीं, अब जे देखा कमाए है कते से मेहनत बुझे। लगे। पता है, पता है। आ कहे तो पैसा ओकरा नहीं देबै। प्यारे से कबह ना तब ओकरा जब गुस्सा से कबह, झगड़ा लड़ाई करबह तू दै वाली नहीं है। तऽ बुझलक नहीं? गुस्सा रहते नहीं। अब टाइम अगला बेर एक महीना के टाइम, माने एक महीना पहले टाइम लेलकै आ नहिरा चलि गेलै जब पैसा मांगे गेलियै। ई ओकर क्यों- कोन आदत चाल है? हो। हमरा एक आदमी और कहने रहा तऽ कि हम हम देने पंचायत छी। बैठाबै छै, कनि तोरो हम कहि दै छै कि आइया पंचायत में आना, समझैया ओकरा। नहीं, पहले समझा दिया ओकरा। गांव घर के आदमी छै तऽ पंचायती के लागे, पंचायती से हिंताय होइए ओकरा। तऽ हम प्रेम कथी भाव से करियै? कहबह, प्रेम भाव से कहबह, ओ देबे करतै। हो, तऽ प्रेम से कहबे करै छै, नहीं झगड़ा करे ला उल्टा ले चाहे तऽ हम कथी करियै? अंटे में हम कह देबै 10 आदमी के हम बैठा। हो, उ मुंह के जोर हेबे है। उ ककरो से बजे ना, नॉर्मलो बजे तऽ जेना बुझाय झगड़े करे है। अभिये मिलल छलै, अभिये मिलल छलै, नहीं बात माने। की कहलका? कहे कि हम नहीं देबै, की करबै हाँ? ई तऽ इहो गलत कोनो बात बात है? कि नहीं देबै, उल्टे लऽ के नहीं देबै, ई तऽ गलत बात है। तो एना अगर हम एना हम केकरो पैसा देबै? अगर हम सूद पर न लगबै छियै पैसा, केकरो नहि देबै। तो सुनो, हमरा अगर मिलते ना तो हम प्रेम हाँ से तऽ- कहबै कि ओकर पैसा लेने छ तऽ दऽ दऽ। ई लड़ाई झगड़ा से क्योंकि कुछ तोहर नहीं होबे। पड़ोसी है ना, तऽ कनि समझेबा तऽ मानतो। ओ पड़ोसी तऽ आओर होइ है, आब तो ईर चीर से कहते आओर नहि देबै हमरा से, तऽ ओनाहितो नहि पटत। हाँ तऽ मिलतो तऽ हमरा कहि दिअ, नहि तऽ हम पंचायत बैठाबै छै, आइए हम पंचायत। देख लक, एक दू सप्ताह देख लक टाइम, ओकरा से पूछ लक, टाइम अगर फेल करता तब पंचायत में टाइम हमहूँ दे के रहब। तऽ गायब हो जा है, गायबे हो जाए तऽ हम पैसा कहाँ से मांगबै? ओहो आदत तऽ खराब है। टाइम दे दे है, गायब हो जाए, नैहरा चल जाए, कहीं बहिन हियाँ चल जाए। तोहर बाबू कतऽ रहे है? ओ बाबू तऽ अभी बीमार रहे, तब ओ रहे घर में, तऽ हम ही मांगे जाइ छियै पैसा। ई बात नहि कहलक कि हमर बाबू बीमार है, इलाज तिलाज में लगतै? समझे ना है ना पैसा, तभी हम सबसे मम्मियो नहीं जाए है मांगे ले, देन छले मम्मीए से, मम्मी से चुरा के लेने। आ चलो हिम्मत जुटा के ओकरा कहबै, ओना ओकरा से कोई कहे ना तऽ झगड़े करे लगे। हाँ, तऽ बुझलक ठीक ने? हाँ तऽ ठीक, हम जाइ छी, आ कहिया कनि ओकरा ठीक, काकी ठीक। ठीक, हम जाइ छी। उस्ताद के फोन कखन कऽ देलियै, अखन तक नहि अलैया, कतऽ रहि गेलै से नहि जान। हाँ, कहीं ओ मौगी घर छोड़ि के केम्हरो काम काजमे चलि जेतै तऽ इहो मौका हाथ से निकलि जेतै। कतऽ रहि गेलै? बुझाया पार्टी फसल। हाँ, दौड़ै छी। ए की? अरे उस्ताद। की? कहाँ रह गेलियै? बाप, फोन के दौड़ लेलियै हम। अरे एगो बढ़िआँ मुल्ला फँसल छी। कहाँ? ओकरा अङ्गनामे कोनो नहि छै, न ओकर न ओकर सएह, नहि बेटा, न सास ससुर, कोनो नहि छै, एकटा मौगी छै। ओ घर देखै छी? हाँ हाँ। ओही अङ्गनामे छै। हमरा तऽ दूर दूराके भगा देलक, समझली? दुनू गोरा रहबै ने एखन? दुनू गोरा रहबै, जरी सुहा के उठा कऽ चलि देबै। चलू ने। चलू, कोई नहीं एखन, कोई नहीं। होशियारी से लेके एकदम होशियारी से। चल। एहन दिन हमर भऽ गेल जे हरदम जतऽ ई देखैया ततऽ हमर कपारे खाइया। अंगनो नहि छै। कनिया, कनिया ये। दीदी। हाँ। आउ ने, बैठू ने। देखियौ, घरेमे रहै छियै हरदम। तऽ हमरा कोन काम काज यऽ जे कतऽ जायब? आँय, तैयो लोकके एगो बहुते पेटबे की काम- लोटबे। तैयो लोकके बहुते काम रहै छै कि नहि? से पहिले कहू, ठीक छी? ठीक छी। भऽ गेलै खाना पीना? हाँ, हमहूँ बढ़िआँ छी। हँ, खैलिए पिलिए हँ, आ कहलिए जाइ छी आब कनि आराम करै लए। बढ़िआँ छी तहन ने अहाँ लगमे एलहुँ हन। कोइ बात नहि दीदी, अहिना देखियौ, भगवान से मनबै छी जे सब कोइ बढ़िआँ वएह रहए, ने की हँ, सही बात। कथी लए केकरो दुःख हेतै? कथी ने केना केना याद केलखिन हन हमरा। दू की कहू कनिया, केना केना याद केलहुँ हन। ई बुचका नहि है, ओकर पैसा लेने छियै, बुझलियै? से ई माथा जतऽ जाइ छियै तखन हरदम रस्ते कटैत रहै छै काली। की करथिन देखथिन। बुझलियै? दिन समय भऽ गेलै दीदी खराब। आब ककरो से जे लोक दूगो रुपैआ लै छै तऽ दुआरिके माटि नहि रहऽ दै छै। एगो आदमी अगर खराब भऽ जाइ छै तऽ ओहिपर सब पर से ने भरोसा उठि जाइ छै लोकके। आ लोको सब तेहने भऽ गेलै कुत्ता बिलाइ। लै बेरमे बाबू सुगना सुगा कऽ कऽ लऽ लै छै आ मङ्गै लए जाइ छै तऽ झगड़ा लड़ाइ करै छै। एगो चीज कनिया कहू, ककर पचा लेलियै हन से पहिले कहू। अभी से नहि हिनकर कहै छी। काम नहि चलै छै तऽ ताहि लऽ कऽ कनि दिक्कत भऽ गेलै हन, नहि तऽ ककरोसँ तऽ हमही लोकके दै छलियै, से पहिले कहू। सही। नहि तऽ अखन जे हमरासँ लेलकै, जाहि दिन ओ लेलकै ताहि दिन केओ नहि जनलकै। हँ, आ आइके डेटमे जब हम लऽ लेलियै तऽ ई भरि गामके कहै छै पंचायती बैसबै लए जायब तऽ ई करब, नाको दम कनिया कऽ देने। तऽ की कहै छी कनि, हमरा किछु पैसा चला दिअ ने, हम ओकरा लऽ कऽ दऽ दैतियै, आ हमरा जे हिनकर काम हेतै ने तऽ अहाँके हम दऽ देब, सुइदो लगा कऽ दऽ देब कनिया, बुझलियै? ब्याजो लगा कऽ। दीदी, अगर काल्हि इहे बात कहथिन रहए तऽ दऽ दितियनि रहए। हाथमे रहै रुपैआ, एहन नहि छै जे नहि रहै रुपैआ, लेकिन हमर माय फोन केलकै ने, कोनो काज रहै तऽ ओतहि भेजा देलियै, नहि तऽ दऽ दितियनि रहए। दैमे की छै? देखी, सर समाजमे लोक रहै छै तऽ अहिना वएह एक ने। दूसरेके नहि मदद करतै आँय? तऽ हेतै? करैके चाही। देखियौ कनिया, तऽ ककरोसँ लैयो दैयो के कनि चला दिअ, लेकिन बड्ड दीदी, हमरा कोन दिमाग बात अहाँ बजै चटैया छी? बुझलियै? माथा खा गेलियै हमरा। नहि नहि। नहि? देखियौ दीदी, हम अपन रुपैआ अहाँके अगर दऽ देब तऽ अहाँ हमरा नहियो देब तऽ हम देह लगा कऽ मारब, आ दोसरके आइ काल्हि दियौ की बनैवला आब समय नहि रहि गेलै हन। देखियौ कनिया, बुरा नहि केहन बात मानथिन। सुनू, बुरा कनिया नहि मानै छी, लेकिन हमर दिन एहन यऽ ताहि दुआरे हम एलहुँ हन, बुझलियै? बुझै की कहू, छियै ने बहुत हिनकरा दिक्कत। परेशान छी, खेनाइ हमरा आफत कऽ देने है ई, हम बुझलियै? बुझै छियै हिनकरा दिक्कत छै, लेकिन दीदी बुरा नहि मानथिन, हमरा बसक बात नहि छनि जे ककरोसँ लऽ दऽ कऽ हिनकरा हम हेल्प करबनि। हमरा रहितनि तऽ दऽ दितियनि रहए, हमरा नहि छनि हम। अहाँ तऽ साफे माथा पटकि देलियै। उस्ताद? हम देबे नहि करब, से कहू पहिले। तखन तऽ ई मौगी अकेले छलैया, अखन एकटा कोन चलि एलै एकरा से गप करऽ लए? इएह तऽ हम देख रहल छी जे दू आदमी के चलि एलै। अच्छा, कोनो बात नहि छै। अच्छा, कुछ देर इंतजार इंतजार करै छी, दोसर मौगी छी, गप कऽ के जेबे टा करती की। ठीक ठीक। छियै, बुझलियै ने? दोसर के हम कहबै? जाथिन दीदी। गाम वाली देखथिन। के कहबै तऽ ओ तऽ बेचारी कहुना कऽ देबे हाँ, करतै। जाथिन। बुझलियै? बड्ड दिक्कत मे हम छी कोइ ताहि बात आयल छलहुँ, लेकिन अहूँ ने देलहुँ बड़ी कनिया। चुप के चालाक, हिनकर हम कर्जा उठा कऽ दोसरा से दियन ताकि तू तगेदा नहि सुनिया ने, हम तोर साथी जाइए तगेदा सुन। रुपैआ तऽ छलिए रखने घरमे, आ एकरा हम रुपैआ दै छी। मौगी से लै बेरमे तो कनिया हे, दाइ हे, दीदी हे कऽ कऽ रुपैआ ठकेले, आब अंगने अंगने दै बेर लै बेरमे तगेदा दै लए जाइ। असगर छुआ ने। जाइ छी आराम करै लए कनि देर, मोन केना दिना करैए। खाइ छी कि तखनी माथा। उस्ताद, उठा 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 ना उस्ताद, उठा ना। चल चल चल, उठा।